इलेक्शन के सरकार सर पर छै। लेकिन पूरा इलेक्शन कैंपेन देख लियौ, कोनो भी गोदी मीडिया से लए कऽ प्रधानमंत्री के 80 गो इंटरव्यू तक, कोनो भी गोदी मीडिया के देख लियौ, अहाँके पेपर लीक पर कोनो भी अहाँके मोदी के इंटरव्यू भेल हेतै। एहिठमा विपक्ष जे छै से राहुल गांधी से लए कऽ तेजस्वी यादव से लए कऽ बाकी विपक्ष अहाँके जे छै से पेपर लीक पर मैटर पर बात केलकै। लेकिन ने सरकार के पेपर लीक पर मतलब छै ने जे नहि नहि जे छै से अहाँके ओहिपर एको गोदी मीडिया 80 गो मे 80 गो इंटरव्यू लेलकै। 40 साल 50 साल से अकबर नगर यूपी में आदमी रहे छै, ओकरा जे छै राताराती मस्जिद टूटि गेलै, मंदिरो टूटि गेलै, चलू कोनो बात नहि, रिवर फ्रंट बनतै। लेकिन सवाल ई छै कि रिवर फ्रंट बनतै, लेकिन एहिठमा 40 लाख 24 लाख बच्चा जे रोड पर छै, ओकर सवालके जवाब के देतै? ईओयू यदि अहाँके रिपोर्ट देलक हँ, ईओयू यदि अहाँके डे वन से यदि एनटीए के एनटीए के यदि डीजी के अहाँ हटा देलियै, एनटीए के डीजी के हटा देलियै, एनटीए के डीजी के इतिहास देखबै तऽ पिछला 24 सालमे